मिथिला हाट देखियौ, पार्किंग देखियौ, मतलब पूरा एक लाइनसँ अहाँके मतलब पार्किंगमे जगह नहि छै। देखै छियै, पार्किंगमे जगह नहि छै। आओर ई नहर साइडमे गाड़ी लगा के देखियौ, गाड़ी हवा लागल छै। नहर साइडमे गाड़ी लगाइ छै सब, जते गाड़ी, कियाकि पार्किंग पूरा भरि चुकल छै एतऽसँ एतऽ तक। आओर रवि दिनके कियाकि सबके छुट्टी रहै छै, तऽ रवि दिनके अपन घुमै लए एहिठाम आबै जाइ छै सबगोटा। आओर आइ एकदम पकाष्ठा भीड़ छै, एते भीड़ पहिले बेर देखलियै। एहिसँ पिछलो बेर बहुत बेर आयल छी, लेकिन एहिठाम मतलब नहर साइडमे हमसब नहि लगेने छलियै गाड़ी। गाड़ी पार्किंगमे लागि जाइ छलियै, लेकिन एखन नहर साइडमे लगा रहल छी गाड़ी। आब एहिसँ अहाँ बुझि लियौ अहाँ सबके कते भीड़ हेतै। चलू अन्दर, आओर अन्दरके व्यू देखाबै छी आइ केहन छै। आइ देखियौ पार्किंग स्थिति, देखियौ केहन छै पार्किंग स्थिति। देखै छियै, मतलब एतेक छै जे मतलब ओहि साइडमे लगबऽ पड़लैए। एतऽसँ एक लाइन नहरके एकदम साइड तक छै। आओर ई पार्किंग छै, देखियौ पार्किंगमे एकदम कतहु जगह अहाँ सबके नहि देखाइत हैत। कतहु कतहु देखाइ देतै, लेकिन ओ सब गाड़ी निकालैके जगह छै। एतऽ एक लाइनसँ पूरा गाड़ी भरल छै। देखै छियै मोटरसाइकिल वाला सबके सबके आगाँ भेज रहल छै पूरा, ताकि पूरा पार्किंग फुल भऽ चुकल छै। देखियौ, देखै छियै एकदम कते पार्किंग। देखियौ एकर, देखियौ कतहु जगह खाली नहि छै। बस एकटा ई जगह खाली छै जे यू टर्न मारतै आ निकलतै गाड़ी। देखियौ जगह देख लियौ। बुझलियै? आब चलू आगाँ देखाबै छी। आब टिकट काउंटर पर कते भीड़ रहै छै। इहो एकटा टिकट काउंटर छै। देखियौ, टिकट काउंटर ई छै आओर एकटा टिकट काउंटर अंदर सेहो छै। एहिठाम तऽ हम पहिले बेर देखलियै। एहिठाम टिकट तऽ पार्किंग वला सब लागै छलैए, आगाँ छै। देखियौ भीड़ शुरू भऽ गेलै लगनाइ। देखियौ आब एतऽ आबि गेल छियै आओर आब एतऽ टिकट काउंटर पर टिकट कटेबै। देखै छियै, या मिथिला हाट सामने टिकट काउंटर। देखियौ या आब चलू टिकट काउंटर पर टिकट काटै छी। देखियौ 3टा टिकट भऽ गेलैए, हम, प्रणम, रमीज। बाँकी जिनका जिनका जे आयल रहथि ओ सब गेलथि अपन टिकट कटा कऽ अन्दर। अब हम सब जेबै कनी देरमे। देखियौ टिकट कटि गेलैए, रिसीविंग फाटि जाइ छै आ बाँकी अन्दरमे एंट्रीमे। आइ भीड़ देखियौ कतेक छै। आइ रविके दुआरे होइ छै मिथिला हाट, आओर सामने भीड़ देखियौ। आओर चलू आइ पूरा अहाँ सबके देखाबै छी सब चीज। प्रोग्रामो छै, रवि दिन प्रोग्रामो रहै छै। चलू आब देखै छियै व्यू कते जबरदस्त छै। आओर एहिठाम दोकान सब लागि गेलैए, आब तऽ किछु विशेषे भऽ गेलैए। देखियौ हरेक चीजके दोकान छै, खेलौना वगैरह सबके, धियापुताके सब चीजके दोकान छै एहिठाम। आओर ई झूला सब सेहो लटकल छै। आब चलू आब आगाँ। देखियौ, आओर एहिठाम देखियौ अहाँके सेहो भेट जायत तरह तरहके दोकान, बैग वगैरह सब देखै छियै, गुलदस्ता सब आओर सब किछु, कपड़ा वगैरह सब। मतलब बुझू ने मिथिला हाटमे सब चीज भेट जायत, चूड़ी लहठी सब चीज छै। देखै छियै, देखियौ देखियौ। आ एहिठाम डांस भऽ रहल छै, डांस पार्टी म्यूजिक बजा कऽ। लगमे नहि जेबै ने तऽ कॉपीराइट मारतै। चलू आब अहाँके देखियौ एहिठाम भीड़ कते लागल छै फोटो खिचबै लए खाली झूठोके। हँ देखियौ एहिठाम डिजाइन देखियौ, ई सब देखै छियै ने डिजाइन। आओर ई हाथेसँ बनल छै ने सबटा? ई सब हैंडमेड छै। देखै छियै ने, सब डाली सब छै, सब हैंडमेड प्लास्टिकके। आओर एतऽ मूर्ति आओर ई खिलौना वगैरह सब देखियौ, मुरली सब चीज छै हरेक तरहके एहिठाम। आओर तऽ कपड़ा सब डिजाइन डिजाइनके कपड़ा सब भेट जेतै एहिठाम। जे खाँच बनल छै ने अहाँके, ई एकटा पार्ट छै जे कनि कनि दूर पर ई पार्ट अहाँ सबके भेटत। देखियौ ओहि साइडमे सेहो पार्ट छलै, ओहि साइडमे सेहो पार्ट छै हुए। आओर मतलब पार्ट बाय पार्ट बनल छै। हरेक पार्टके आ हरेक पार्टमे हरेक चीज अहाँके भेटत। से देखियौ एहिठाम देखै छियै, एहिठाम बैग, एहिठाम एहि साइडमे खाली बैग वगैरह सब भेटै छै, बैग खिलौना जे छै आ फोटो फ्रेमिंग बस। देखियौ आ हरेक ई जे बनल छै ने पार्ट, हरेक पार्ट पर देखै छियै भीड़ कते रास छै। मीटअपमे भीड़ देखियौ कतेक छै, एकदम आदमी बुझा पर ना बुझा नहि रहल छै। खैर ओ अपन मीटअपमे हम मतलब ब्लॉग बनाबै छी। देखियौ यार पूरा देखियौ व्यू देखियौ। राति कऽ आउ लेकिन रवि दिन आउ, रवि दिन रंगारंग कार्यक्रम सेहो होइ छै और व्यू देखैके जबरदस्त भेटत अहाँके। सामने मिथिला हाट देखियौ, देखै छियै आ तऽ ठाढ़ भऽ कऽ देखियौ ई नाचि रहल छै, कते आदमी ठाढ़ भऽ कऽ करै छै एहिठाम। देखियौ सामने मिथिला हाट। प्रोग्राम ओहि साइड होइ छै और हरेक रवि का होइ छै। देखियौ कहने रही ने पार्ट बाय पार्ट बढ़ल छै। ओहि साइड देखने रही अहाँ सबके और एहि साइड देखियौ हरेक साइडमे कपड़ा बैग बस और किछु नहि, कपड़ा बैग कतौ कतौ अहाँके फोटो फ्रेमिंग सेहो सब कनि लग झग भेट जायत और बाकी किछो नहि। देखियौ ई सब इएह सब छै। आब चलू आगाँ। ई भेलै अहाँके स्टेज, स्टेज छै जतऽ प्रोग्राम भऽ रहल छै। देखियौ रुपेश जी एतऽ हमरा सबक सोझाँ आइ एतऽ आयल छथि। अपने संगीत के एकटा मर्मज्ञ छथि, शिक्षक छथि सरकारी विद्यालय में, मुदा अपन संस्थान सेहो चलबै छथि और एहिमे बहुत रास। चलू आगाँ, एखन बहुत चीज छै देखऽके, बनल रहियौ ब्लॉगमे, देखबै छी। देखियौ ई अहाँके पानि देखा रहल अछि ने, पानि रातिमे अखन साफ साफ देखाइ देत, लेकिन बहुत गन्दा पानि रहै छै। भोरके एहिठाम लोकसब जे मतलब भोरमे वॉकिंग करै लए आबै छै तऽ सब कहै छै मतलब कीड़ा सब ऊपर आबि गेल रहै छै, तते केमिकल एहिमे पड़ै छै भोरके जे एहिमे कीड़ा सब ऊपर आयल रहै छै, साँप सब कटबे नहि केलकै ककरो सएह 1 लाख। बाकी चलू आगाँ लाइटिंग पूरा देख रहल छियै, जबरदस्त है। और बोटिंग के आनंद लेबाक है तऽ अहाँ सब एहिमे बोटिंग कऽ सकै छी। चलू देखियौ, देखै छियै ने रमीज अपन ब्लॉगिंगमे लागल है। और ई देखियौ एहिठाम अहाँके हैंडमेड पूरा लकड़ीके सब चीज भेटत बनायल, कुर्सी डाली फुलडाली सब, टेबुल स्टूल सबटा छै। देखियौ झूला वगैरह सब सबटा छै एहिठाम, ई सबटा हैंडमेड छै, सब अहाँके लकड़ीके भेटत। लकड़ी मीन्स बत्ती तत्ती रहै छै ओकर सबके रहै छै। हाँ सेल चलै छै, दोकान छै। और एहिठाम देखियौ, देखै छियै ने डाली ओहि साइड देखियौ पथिया वगैरह सब, आ बैसैके जे सीट होइ छै सोफा गद्दा वगैरह सब सेहो छै, लेकिन गद्दा एहिठाम नहि छै, सोफा सब सेहो बनल छै। देखियौ ई सबटा छै लकड़ी पूरा, बत्ती सब देखै छियै ने, बाँसके बत्ती एकदम बनल छै एकदम जबरदस्त। लेबाक हुए जिनका शौकसँ लऽ सकै छी। चलू आगाँ। और दुनू साइड भऽ गेलै, एहि साइड भऽ गेल अहाँके क्यारी सब, हरियर हरियर एक नंबर लागै छै। आ देखियौ एहिठाम मेकअप सैलून सब अहाँके ब्रांडेड सैलून सब, स्टूडियो यूनिसेक्स सैलून देखै छियै ने, देखियौ एकदम एडवांस पूरा। जिनका बेसी पाइ खर्चा करैके मन हुए एहिमे आबि जायब। देखियौ एम्हर चलू आगाँ। ई लाइट तोरमे ठाढ़ भऽ कऽ फोटो एक नंबर आबै छै, लेकिन हमरा नहि खिंचेबाक है। चलू आगाँ। देखियौ ट्रेन त्रेन झूला तूला धियापुताके सब छै। देखियौ ई पानि अहाँ एहिठाम अहाँके भोर कऽ रहै छै पूरा, कीड़ा वगैरह सब आयल, पूरा अन्हार छै, लेकिन कैमरा क्वालिटी द्वारा एकदम साफ दिखा रहल है। बच्चा सबके झूला देखै छियै, ट्रेन टिकट काउंटर ई। आओर देखियौ बुझाइया एके के छै सबटा, ओहो साइड एकेटा म्यूजिक बाजि रहल छै, ओहोठाम एकेटा छै, एकेटा छै। आ ई बच्चा सबके कुदकऽ वाला देखै छियै ने, एहिपर कुदैत रहत धिया पुता सब। चलू ई की, ई तऽ नवका बनि रहल छै, कथी छै ई? पहिले बेर देखलियै और ई बनि की रहल छै देखियौ तऽ एखन किछु पता नहि बुझाइया। भनसे घरके किछु अहाँके एडवांसमे बनि रहल छै ई चीज, अखन पूरा भेलैए नहि कम्प्लीट। भनसाघर उम्हर फूसके छै ने, तऽ भनसाघर एहिठाम अहाँके बुझाइया किछु एडवांसमे ओहने टाइपके बनि रहल छै कि मने ई भऽ गेल गाममे जेहन भेटै छै आओर शहरमे जेहन, मतलब किछु एहने टाइपके छै। तऽ ई सामने रहल भनसाघर, देखियौ भैया। चलू अन्दरो लो चलो। ई भनसाघर देखियौ है ना। आर एहि साइडमे चलू, आब अन्दर लऽ चलै छी। सब देखै छी पूरा लकड़ीके छै। चलू एहिठाम ई देखियौ, एहिठाम अहाँके रोटी वगैरह सब सबटा बनै छै। चलू आब ऊपर लऽ चलै छी एहि साइडसँ। चलू देखियौ, एहिठाम पूरा लागत कि मतलब भनसे घाट पूरा छै। देखै छै देखियौ, थाली ताली लागै छै, सब चीज छै अहाँके, हरेक चीज भेटत, मड़ुआ रोटी आओर साग सब चीज लागै छै। बस इएह छै, तरुआ तरुआ सब भेटत अहाँके जे एकटा होइ छै। आओर पूरा ठीक छै। देखियौ ई उखड़ि आओर उखड़ि इएह छै उखड़ि आओर ई जाँत आओर इहो छै कुटहेवला, ओहो के छै पैर साइडमे दऽ कऽ आओर कुटल जाइ छै। देखै छै पंखा, देखै छियै कते टाके लागल छै। ओतऽ पंखा चलै छै, आगू तक हवा जाइ छै, दूटा पंखा लागल छै। आओर ई सब पूरा व्यवस्था छै खाय पियैके, अपन ओतऽ कऽ खा सकै छी। चलू आओर देखियौ तुलसी चौरा। आब देखियौ ई अहाँके एहिठाम जिमो खुजल छै एहिमे, देखै छै ने जिम छै, देखेने हैब पिछला ब्लॉगमे शायद गेल रहियै अन्दर एंट्री। जिमो छै, किनको अगर मिथिला हाटमे अहाँके जिम सेहो छै, जिम करबाक हुए तऽ आबि सकै छी। सामने हैया जिम छै आ जिम केहन छै सेहो देखाउ। चलू अन्दर भाइ सब, कनि खोलब। देखै छियै जिमके, देखियौ सब इक्विपमेंट छै। लेकिन एतऽ अहाँके डम्बल हाइएस्ट 25 किलोके छै, हमरा सबके चाही 35-40 कमसँ कम, कमसँ कम 35-40 चाही। आओर देखियौ भैया इएह छै, छै साफ सुथरा छै। अगर किनको करबाक हुए तऽ अहाँ एतऽ मिथिला हाटमे आबि सकै छी। चलू देख लेलियै, जिनका अगर जिम तिम करबाक हुए एकदम जा सकै छी। कनि चार्ज बेसी छै लेकिन। देखियौ एहिठाम टायर गाड़ी सब देखै छियै, चौकी सब बनि रहल छै एकदम प्लाई लगा कऽ। आओर टायर गाड़ी सब देखियौ, कटी टायर गाड़ी एहिठाम, मतलब अखन तऽ बहुत टायर गाड़ी सब भेटै नहि छै। अखन टायर गाड़ी भेटबो करै छै तऽ केओ चदरा लगा देने, केओ लोहाके बना लेने। कटहीवला अखन ई सब देखै छियै कते बड़का चक्का छै, चक्का देखियौ। ई सब आब नहि भेटै छै, तैँ एतऽ बना कऽ राखल गेल छै जे कमसँ कम ई चीज याद रहै। आ एहिठाम देखियौ बैसयवला सीट एहिपर सेहो छै। अखन अहाँ सबके जे टायर गाड़ी देखैत हैत ने, जाहिमे मतलब कि खाली सामाने ढोएवला, एहिठाम देखियौ बैसहोवला छै। मतलब एहनो पहिले होइ छलैए, लोक अपन एहीसँ सफर करै छलैए, से चीज छै। आब चलू अहाँ सब आगाँ देखाबै छी, आगो बहुत किछु छै। ओना पहिलेसँ तऽ बहुत किछु भेलैए सुधार। पहिले तऽ एहि साइड आयल रही तऽ बनिते रहै सब किछु। पहिले आयल रही ई लगा कऽ हम तेसर कि चारिम बेर आयल छी, हँ चारिम बेर आयल छी। तऽ पिछला बेर कनिक इम्प्रूव रहै, एहि बेर बढ़िआँ इम्प्रूवमेंट छै देखऽके भेटल है। लेकिन तैयो अखन मतलब जे बाहरके लोकसभ जे अबै छथि ने, हुनकर ई कहनाइ छनि जे किछु आरो, मतलब एतऽ कनि कनि बोरिंग लागि रहल छै। एक दू गोटा भेटला है जे कहै छथि कनि हमरा बोरिंग लागि रहल है, कनिक आओर एहिठाम चहल पहल हेबाक चाही। लेकिन जे मिथिलाञ्चलके जतेक चीज छै सब एहिठाम एवेलेबल छै सब किछु। तऽ चलू आरो आगाँ बहुत किछु छै। ई देखियौ, ई अहाँके एहि साइड स्विमिंग पूल छै। एहिमे बस अहाँ चलू, एखन तक किछु करबै नहि, बस देख सकै छी। देखियौ, इएह छै स्विमिंग पूल। पानि कते साफ रहै छै देखै छियै ने। एहिमे गहराइ मतलब एना रहै छै, ओहि साइड बेसी गहीँर हेतै, एहि साइड कम गहीँर छै। एहि साइड धियापुता लए, ओहि साइड पैघ आदमी लए। आ पानि देखियौ, पानि खसैके सिस्टम, मतलब एहिमे सब चीज। एहिठाम अहाँ आनन्द लऽ सकै छी स्विमिंगके। चलू ओहि साइड वएह रूम सब छै, वहाँ सब किछु ई देखैत हेबै। ई चीज छै अहाँके, मतलब स्टे कऽ सकै छी, रूम छै फर्स्ट क्लास। एतऽ रूम रहत, रूम रेंट पर लऽ कऽ अहाँ सब रहि सकै छी। आ देखियौ या घास पर चलना मना है, देखै छियै ने? देखो, घास पर नहि चलि सकै छै। चलू आब आगाँ। ई देखियौ, स्नैक्स वगैरह सब एहिठाम से सब भेटै छै, ठण्डा तण्डा खा सकै छी। ई सब सबटा रूम छै, मैरेज हॉल। जगह जगह पर अहाँके कूड़ाके डिब्बा भेट जायत। कतहु कचरा सब हुए तऽ डिब्बामे कऽ फेकबै, कियाकि साफ सफाइके एहिठाम पूरा ध्यान राखल जाइ छै, तखन ने नीक लागै छै। देखै छियै जटाधारीके फूल सब, व्यवस्था पूरा छै। आओर ई एतऽसँ अहाँ बोटिंग कऽ सकै छी। देखियौ यार बोट, मोन अहाँके बोटिंग करऽके तऽ बोटिंग आरामसँ कऽ सकै छी। देखियौ, ई भऽ गेलै रेस्टोरेंट। भूख बेसी लागत, भूख बेसी जोर करत तऽ एहिमे आबि कऽ अहाँ खा सकै छी। देखै छियै लिखल छै रेस्टोरेंट, जाउ एहिमे आ दियौ, पेटके शान्त करू। चलू आब आगाँ। देखै छियै ने कते दूर चलि एलियै। चारू कात मतलब एते टाके छै, देखियौ देखा कते टाके छै। ई चारू कात घुमि कऽ एलियै रिकॉर्डिंग करिते। आओर ई भेल बड़का छत्ता, देखने छै गोबर छत्ता जेहन होइ छै तेहने लागै छै एकदम ऊपर तक। बेसी रौद भेल तऽ एहिमे आबि कऽ छायामे लिअ, दूरसँ गोबर छत्ते लागै छै। देखबै छी, देखियौ, देखै छी ने, दूरसँ तेहने लागै छै, लेकिन ई मजबूत गोबर छत्ता छै लोहाके। देखियौ, ई मतलब एकटा ई मिथिलामे एहन चीज भऽ गेलैए जे लोकसभ आबि कऽ अपन एहिठाम घुमि सकैए संडेके। ओना अनदिना एबै तऽ भीड़ कम भेटत, आओर प्रोग्राम सब जे होइ छै ओहो नहि होइ छै, रवि दिन टाके तऽ प्रोग्राम होइ छै। एहिठाम सोमसँ शनि कोनो प्रोग्राम नहि होइ छै, रवि दिनका प्रोग्राम होइ छै, ताहि दुआरे रवि दिनका बेसी भीड़ रहै छै। आओर रवि दिनका सब आयल, एन्जॉय केलक, फेर सोम दिनसँ अपन ड्यूटीमे लागि जाइ छै। इहो एकटा रेस्टोरेंट छै, एतऽ अहाँ फास्ट फूड बस स्नैक्स वगैरह सब अपन एतऽ खा सकै छी, ठण्डा वगैरह सब पी सकै छी, सएह सब छै। बर्थडे तर्थडे सामान एहिमे भेट जायत अहाँके। देखै छियै ने फूड कार्ट, ई एतऽ छोट मोट भेलै जाहिमे अहाँके बर्थडे तर्थडे के मिठाई तिठाई, केक, बेकरी सब चीज, ई सब एहिठाम अहाँके भेट जायत। देखियौ, देखै छियै रेलगाड़ी, धिया पुता सबके पोलाबऽ वाला, देखते देरी करनाइ शुरू कऽ दै छै जे पर बैसब हम, बैसब हम, तेहन चीज छै। आ भरि मिथिला हाट चारू तरफ घुमै प्रोग्राम होइ छै, और रवि दिन टाका होइ छै। हैया देखियौ, एते थकान भऽ गेलै ने। आर एक घंटा सबसे पहले चलि रहल छी। हैया हमहूँ बैसबै एहिमे। आइ देखियौ, ट्रेन में हम बैसल छियै। हैया रमीज, हम नस नस के आ दर्द प्रणव भैया। बादल के आज आज इतना आदमी आ गए, देखे छियै, रो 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 ऐसे रोके की भऽ गेलै यौ भाई? पीछा देखे छियै, बोगी के बोगी चलि रहल छै एम्हर आ सब पीछा छूटि रहल छै। ट्रेन के मजा हमहूँ सब लऽ रहल छियै। मतलब एतऽ सब तते थाकि गेल छी, आ भनसा घर के सामने मे उतरबै, ओहिठाम खेबै आ जेबै। देखियौ भैया, देखै छियै ने? और बहुत ही प्रीमियम जगह है ये बनता है ये आपको मिथिला हाट। एहिठाम देखै छियै ट्रेनमे की करबै, थाकि गेल छै विशेष। भनसाघरमे खेनाइ खेबै एकदम टाइटमे दबा कऽ। पेट पूरा पचकि गेल छै, पेट हमर निकलल छै कनि, कियाकि गेनिंग नहि छियै तऽ चर्बी बढ़ि गेल छै, लेकिन ओहो एखन पचकि गेल छै, एहि दुआरे कि पूरा पेट खाली भऽ गेल छै। तऽ जा रहल छियै आब, भनसाघरके सामने उतरबै, टाइटमे देबै दबा कऽ, फेर निकलबै घर। आज मिथिला चलू। हाट के रेल